हम छी संगीता झा, सब गोटे के सादर प्रणाम करै छी। आउ एहि कथा साहित्य में आइ हम फेरोसँ आदरणीय स्वर्गीय हरिमोहन झा जी के एकटा साहित्य, एकटा रचना लऽ कऽ एलहुँ हेँ। व्यंग्य छै, आशा करै छी सब गोटे के नीक लागत, नीक लगैया। बहुत गोटा हमरा कहैत रहै छी जे गीतनाद तऽ बहुतो गोटा गबै छथि, कथा साहित्य कहल करियौ। तऽ आउ ओहि क्रममे एकटा ई रचना सुनाबी। शीर्षक छै देवताक चरित्र, व्यंग्य छै, खूब नीक लागत। शुरू करै छी। खटर कका भांग पीने बुत रहथि। हमरा हाथ में लोटा देख पुछलनि, आइ भोरे भोरे कहाँ चलल है? हम कहलियनि, आइ शिवरात्रि थिकै कका, महादेव पर जल ढारऽ जाइ छी। खटर कका कहलथि, ई जाड़ मास कनकन करैत, ताहिमे भोरे भोर पानि ढारऽ जाइ छहुन, से महादेव तोहर की बिगाड़लखुन? हम कहलियनि, कका अहाँके तऽ सब बातमे हँसिए रहैया। खटर कका कहलथि, हौ हँसी नहि करै छिअ, शिवजी अपने शीत वीर्य थिका, हुनका पर जल ढारबाके कोन प्रयोजन? ताहिसँ बरु एक लोटा पानि हमरा नेबो गाछमे पटा देब तऽ फलो बहरायत। हम कहलियनि, कका अहाँके देवतोमे भक्ति नहि अछि। कका बजला, कोन देवतामे भक्ति राखऽ कहै छह, तूही कह। हम कहलियनि, सब देवता तऽ पूज्ये छथि। खटर कका, ऐं हौ, कोन बात लऽ कऽ पूज्य छथि? धर्म लऽ कऽ कका। खटर कका, तखन कोन देवता अधर्मसँ बाँचल छथुन? हम तऽ सभक चरित्र जनै छियनि, जिनकर बखिया कह उघारि कऽ राखि देबनि। बुझह तऽ देवतासँ दैत्यक चरित्र नीक। हम कहलियनि, कका अहाँ धन्य छी, सब ठाम उनटे गंगा बहा दै छियै ने? खटर कका, तहन देवासुर संग्राम पढ़। दैत्य सब वीर छल और वीर जकाँ लड़ि कऽ मरैत छल। देवता सब खाली छल सँ जीतैत छलाह। ई लोकनि अन्यायी तेहन छलाह जे समुद्र मंथन मे सँ जे अमृत बहरेलै से अपने सँ पिबैत गेलाह आ विष बहरेलै से ओकरा सभक आगाँ परसि देलखिन। भीरू डरपोक हद सँ बेसी। जहाँ असुर सब चढ़ाई करनि कि लगले त्राहि त्राहि कऽ कऽ लगले त्राहि त्राहि कऽ कऽ दौड़ैत ब्रह्मा के ओतऽ, ओतऽ सँ विष्णु ओतऽ, विष्णु के ओतऽ सँ महेशक ओतऽ। स्वार्थी एक नंबर के, अपने गरजे आन्हर, एतबा विवेक नहि जे ककरा सँ कोन चीज मांगी। दधीची मुनि सँ पीठक हड्डी मांगि लेलखिन, स्वाइत ओ वज्र बनि गेल। एहन ठाम तऽ वज्र खसि पड़य। खटर कका, अहाँ एक तरफा फैसला करै छी। देवता सब केहन केहन काज केने छथि से नहि देखै छियै? खटर कका ताम से पित्ते बजला, हौ काज तऽ तेहन तेहन केने छथि जे हुनका जलसँ लघुशंका, मतलब पेशाब, लघुशंको नहि करी। देवताक राजा इन्द्र से तेहन कर्म केलनि जे देहमे सहस्त्रटा भूर भऽ गेलनि। दुष्ट तेहन भारी रहैत जे जहाँ ककरो तपस्या करैत देखथिन कि हिनका पेटमे हर बहऽ लगनि जे कहूँ हमर इन्द्रासन ने छिना जाय। जहाँ कोनो यज्ञ कार्य होबऽ लगे कि विघ्न करऽ लेल तैयार। एखनो धरि कोनो ई बाइन छुटलनि हेँ? हम कहलियनि, परन्तु ओ वीर केहन रहथि? कका कहलखिन, तेहन वीर रहथि जे मेघनाद बान्हि कऽ लऽ गेलनि, जे राति दिन अमरावतीमे पड़ल अप्सरा सभक अधरासव पीबैत रहला, से युद्धमे की ठठता? सहस्त्राक्ष भेने की हेतनि? लड़बाके खातिर सहस्त्र बाहु होबक चाही। परंतु ई तऽ खाली सिंचन करबा में बहादुर, अहिल्या के उर्वरा बनाबऽ में चोख। हम कहलियनि, कका, देवते सबके पुण्य प्रताप सँ पृथ्वी स्थिर छथि। जाबत पर्यंत सूर्य चंद्रमा बाजऽ नहि देलनि हमरा कक्का। बीचे में काटि कऽ कहलनि, सूर्य चंद्रमा के नाम नहि लिहऽ। सूर्यक प्रताप सएह छनि जे हनुमान जी मुँह में धऽ कऽ उगलि देलखिन। केतु कतेक बेर उगलि कऽ छोड़ने छनि तकर ठेकान नहि। बुझऽ तऽ सूर्य ऐंठ छथि और पुण्य जे छनि तकर हाल उषा और कुंतीसँ जाकऽ पूछि लहुन, ओ जनै छथिन। स्वाइत ज्योतिषमे हिनका पाप ग्रह कहै छनि, तखन गायत्री मंत्रमे तेज कहाँसँ एतै? कतबो धियो यो न प्रचोदयात केने किछु फल नहि भेटैत अछि। जँ सविताके कोनो गुण हमरा सभमे अबैत अछि तऽ इएह जे प्रसविताक कार्य नीक जकाँ सम्पादन करैत छी। और चन्द्रमा? चन्द्रमा तऽ तेहन कीर्ति कऽ गेल छथि जे अद्यावति मुँहमे विद्यमान छनि। ई लांछन छूटऽवला नहि छनि। स्वाइत क्षय रोगसँ ग्रसित भेला। गुरु पत्नियों के विचार नहि। एहन महापातक में तऽ गलित कुष्ठ रोग भऽ जाय, पांडु रोग भेलनि तऽ कोन आश्चर्य। हम कहलियनि, खटर कका, देवतागण अज अविनाशी होइत छथि। खटर कका, हँ हँ, अज कही बकरा के और अभी नाम भेड़ा के छै, तकर नाशक तऽ अवश्य होइ छथि। देवो ने दुर्बल के छोड़ै छथिन। से यज्ञक भाग लेबा काल ई सब अपना में तेना उपरोज करै जाइ छथि जे कि महापात्र कंटाह की करत। हम कहलियनि, बेस तऽ छोटका छोटका देवता के छोड़ू, बड़का में तीन टा छथि, ब्रह्मा विष्णु महेश। आब खटर कका, आब खटर कका कहलन, तखन बड़को के सुनिए ले। ब्रह्मा सोझे बोका थिका, चारिटा मुँह रहने की हेतन हो? कहियो कोनो काज हुनका पुते पार लगलन? जखन जखन देवता सब सहायता लेल पहुँचै छथिन तखन तखन की तऽ विष्णु ओहिठाम जाउ। अर्थात एकर मतलब ई जे हमरा पुते किछु नहि हैत। ई अपने साक्षी गोपाल जकाँ पद्मासन लगौने बैसल रहता। एहन भुसकौल तऽ कोनो देवता नहि छथि। हम कहलियनि, सृष्टि आदि के मूल के अहाँ एना कहै छियनि? कका कहला, हौ, आदि मूल की रहता? ओ तऽ अपने विष्णु के ढोरी सँ बहरायल छथि, कमलनाल सँ, और नहिये बहरैत अछि सएह नीक रहैत। सतयुग में जन्म लऽ कऽ जेहन कृत्य की कऽ गेलनि तेहन कलयुगो में केओ नहि केलक। चारू वेदक कर्ता और से कतौ अपना कन्याक छी छी। हम कहलियनि, कका, ओ सभक पितामह थिका। कका कहलथि, यदि ओ वास्तव में सभक पितामह छथि तऽ सौंसे संसार छगरे गोत्र बुझह। नामो तऽ अज बकरा छनि। बुझह तऽ ई सृष्टिये वर्ण संकर थिक। एहि दुआरे ब्रह्मा एखन धरि बारल छथि। हम आशा करै छी जे हम नीक जकाँ अहाँ सबके सुना पबै छी। कहब केहन लागल। पंचदेवतो के पूजा में हिनका स्थान नहीं छनि। मिथिला में ब्रह्मा के मंदिर कतौ देखलहुँ न हैं? सब देवता के पूजा भ गेला के बाद दू चारि टा अक्षत जे शेष बचै छै, जे बाकी रहि जाइ छै, से हिनका ऊपर छीट देल जाइ छनि, जेना अछोपक पात पर भात। हम कहलियनि, सबमे पैघ छथि विष्णु भगवान। कका बजलाह, ओहन छलिया तऽ केओ नहि। कतौ मोहन रूप बनि कऽ स्त्रीके फुसियबै छथि आ कतौ मोहनी रूप बनि कऽ पुरुषके परतारै छथि। मधु कैटभ, सुन्द उपसुन्द सबके तऽ छलेसँ मारलनि हौ। जालंधरक स्त्री वृन्दासँ तेहन जाल केलनि जे अंतिम बिन्दु धरि पहुँचा देलनि। एहन छलिया दोसर के भेटतौ? हम कहलियनि, परन्तु ओ अवतार लऽ कऽ केहन केहन काज केने छथि से ने देखियौन। कका कहलक, सब काज तऽ तेहने केने छथि, छल कपट स्वार्थसँ भरल। बेचारा बाइलसँ तेहन छल केलनि जे ओकर बलिदाने पड़ि गेल। हमरा तऽ बुझि पड़ैए जे ओहिसँ बलिदान शब्द बनल अछि। एहन प्रपंची कतौ लोक भेला? कतौ भाइसँ भाइके फुटका देब तऽ कतौ बेटासँ बापके, कतौ स्वामीसँ स्त्रीके, कशिपुसँ बैर, प्रहलादसँ नाता, रावणके मारि, विभीषणके राज, वृषभानुके जमाय ससंगे नहि आ हुनका बेटी संग रास। दुशासन एकटा चीर हरण केलक ताहि पर तऽ महाभारत मचि गेल। जे एतेक चीर हरण केलनि से भगवते भऽ कऽ रहि गेला। हमरा तऽ बुझि पड़ैए जे वएह चोरेलहा साड़ी सब द्रौपदीके आगाँ ढेरी लगा देने हेथिन। जाबत अपन स्वार्थ रहलनि ताधरि वृन्दावन बिहारी बनल रहला आ जा काज निकलि गेलनि तऽ सोझे मथुराके बाट। फेर किया एको बेर घुरियो कऽ पुछारी करथिन जे राधा आ ललिता कोना छथि। जे यशोदा ओतेक माखन मिश्री खुएलखिन तिनके कोन जस देलखिन। बुझऽ तऽ ई ककरो दोस्त नहि, अपन मतलबक यार। अपन काज साधऽ के लेल माछ काउछ बराह कोन कोन रूप ने धारण केलनि। एहन बहुरूपिया के हैत? नहि नरसिंह रूप धारण करैत देरी, ने बुद्धदेव बनैत देरी। राम बनि कऽ धनुष तोड़ै छथि, परशुराम बनि कऽ फरसा भजै छथि। कहियो स्त्रीके घरमे छोड़ि कऽ वनक बाट धरता। एहने अलबलेल काज करऽ मे तऽ मोन लगै छनि। एक अवतारमे मायके घेंट काटि छोपि देने छथिन, दोसरमे मामाके पटकि कऽ मारि देने छथि। आब कल्कि अवतार लऽ कऽ नहि जानि की की करता। हम कहलियनि, खटर कका, ई सब तऽ भगवानके लीला छनि। हँ हौ, भगवान खेलाइत रहै छथि। असलमे केओ गार्जियन तऽ ऊपरमे छनि नहि। जेना जेना मोनमे अबै छनि से करै छथि। ई नेनमति की कहियो छूटऽवला छनि? भरि जन्म बुझऽ तऽ नबालिगे रहता। एहि दुआरे राम आ कृष्णक मूर्तिमे कतौ दाढ़ी मोछ देखने छहुन? हम कहलियनि, कका, ई तऽ बड्ड बेस कटगर गप कहलहुँ, परन्तु विश्वके पालन करबाक भार तऽ हुनके पर छनि ने। खटर कका पालन की करता? तेहन भारी आलस्य विलासी छथि जे सदा क्षीर सागर शयन, सदिखन सासुरे मे पड़ल। जहन देवता सब बहुत गोहारि करथिन तऽ एक बेर गरुड़ पर चढ़ता आ जा कऽ सुदर्शन चक्र सँ काज कऽ कऽ एता, तकर बाद फेर वएह लक्ष्मी कमलमुख मधुव्रत। राति दिन सासुर मे पड़ल पड़ल लोक मौगियाह भऽ जाइत अछि। हौ, जकरा पर संसार भरिक हिसाब किताब करबाके भार होय से कतौ एहन अहदी भेल रहए? परन्तु हिनका डाँटए के? कहियो भृगु सन ब्राह्मणसँ पाला पड़ि जाइ छनि तहन बुझै छथि। असलमे तऽ ई ब्राह्मणसँ हरकलो रहै छथि। जँ हिनकामे कनिको ब्राह्मणक भक्ति रहितनि तऽ हमरा कपार पर दरिद्रता किया रहितथि? हम तखन तऽ आब एकेटा बाँकी रहला, हर हर महादेव महेश। खटर कका आँखि खटर कका के आँखि और लाल भऽ गेलनि। बजला, महेश तऽ सहजे अलबटाह छथि। आँख धथुर चिबा बेमत भेल। हुनका ने जाति पाति के ठेकान, ने छुआ छूतक विचार। भूत प्रेतक संग डाँड़ मे चाम लपेटने हार मुंड लऽ कऽ श्मशान मे क्रीड़ा करैत। लोक एना करए तऽ अघोरी कहाबे। एहि दुआरे महादेव के प्रसाद केओ खाइ छनि? हम कहलियनि, वास्तव मे कका, महादेवक प्रसाद ठीके लोक नहि खाइ छै, परन्तु हमरा ई बात नहि छलए बूझल। खटर कका कहलनि, कारण यह जे महादेव नास्तिक छलाह। ई ने कहियो टीक रखलनि आ ने कहियो जनउ पहिरलनि। माथ पर जटा गर्दनिमे साँप। हौ, बरद पर केओ चढ़ैत अछि? ई तऽ सबटा धर्म कर्म डुबा देलनि। बुझह तऽ हिनके सन नास्तिक आ हिनका सन नास्तिक आइ धरि केओ नहि भेल। स्वाइत सब मिल कऽ हिनका जहर दऽ देलकनि। हम कहलियनि, कका, महादेव तऽ निर्विकार छथि। कका बजला, सोझे निर्विकार नहि बुझुन। ससुर नोत नहि देलखिन तऽ गर्दनिये छोपि देलखिन। ससुर नोत नहि देलखिन तऽ गर्दनिये छोपि देलखिन। ससुर के ई हाल आ ससुर के बेटी सदिखन माथे पर बैसल। ई तऽ कलयुगो के जीतलनि। हम कहलियनि, परन्तु महादेव आशुतोष छथि। हुनका प्रसन्नो होइत देरी नहि। खटर कका, हँ हौ, जहाँ केओ दूटा बेलपात चढ़ा देलकनि कि लगले वरदान देबऽ काल औढर ढरन। तेँ की भेलनि जे भस्मासुर अपने माथ पर हाथ देबऽ लगलनि। सब दैत बुझऽ तऽ हिनके बहसायल छनि। देवतामे एहन भोलानाथ दोसर भेटबो करतऽ? एखन धरि धनिकक बुड़बक शिव अवतार कहबै छथि। हौ, हम अपना भरि चेष्टा केलहुँ जे बमभोलासँ किछु झीटि लिअ, परन्तु एखन धरि कहाँ हाथ लगला है। एहन मदक्कीके कोन भरोस? हम कहलियनि, कका, तखन सब देवतामे अहाँ किनका श्रेष्ठ बुझै छियनि? आब कका कहलथि, कोना कहिअ, स्वयं देवतो सब एकरा नहि सोझरा सकला। महादेव विष्णु के पैघ मानै छथि, विष्णु महादेव के पैघ मानै छथि। रामजी रामेश्वर महादेव के पूजा करै छथि, महादेव राम नाम के गुरु मंत्र बुझि जाप करै छथि। सीताजी गौरी के पूजा करै छथि, गिरिजा सीताजी के ध्यान धरै छथि, पार्वती महादेवक आराधना करै छथि, महादेव दुर्गा के स्तुति करै छथि। तेहन गड़बड़ अध्याय छै जे देवतो सबके नहि बुझाइ छनि जे के छोट आ के पैघ। नहि तऽ महादेवक विवाह मे कतौ गणेशक पूजा हो, बापक बियाह मे बेटा के पूजा, देवता के बाते सब उटपटांग होइ छनि। हम कहलियनि, ई देवता सबके सौजन्य छियनि जे जतेक पैघ से ततेक विनम्र विनयी। खटर कका, हौ, तो देवानाम प्रिय थिकह। हौ, देवता सन झगड़ाहु के भेटत? ई सब अपना मे तेना लड़ै छथि जे बटेर की लड़त। पहिने तऽ अहाँ हमर पूज्य तऽ अहाँ हमर पूज्य, और जहाँ केओ कनिको सनका देलकनि कि लगले भिड़ंतो होइत देरी नहि। इंद्र और कृष्ण में, कृष्ण और शिव में, महादेव और गणेश में कोना कोना उठा पटक भेल छनि से जनबा के हुआ तऽ पुराण देखब। और अंत में फेर वएह स्तुति, अहाँ पैघ तऽ अहाँ पैघ। हौ, ई सब असाध्य छला। हम कहलियनि, कका, अहाँ सब देवता के बिना काजक बुझै छियनि, तखन सृष्टिक काज कोना चलै छै? खटर कका भांग हाथ में लैत बजला, असल में बुझह तऽ एकेटा देवता तेज छथि और ओ छथि कामदेव। ब्रह्मा विष्णु महेश तीनू हुनका से हारल रहै छथि। जखन बड़के के ई हाल तऽ आन सबके के कहैया के पूछैया। कामदेव के पछाड़ऽ बला आइ धरि केओ नहि जन्म लेला, तें हिनका हम सबसँ प्रबल देवता मानै छियनि। जाबत तक सृष्टिक प्रवाह चलैत छै ताबत काल कामदेवक सत्ता के अस्वीकार नहि कयल जा सकैत अछि। ई पंचभूतमय शरीर हिनके पंचसरक प्रसाद थिक और जाहि दिन ई देवता अपन बाण तरकस में राखि प्रस्थान करता ताहि दिन प्रलय बुझब। सृष्टिक लोपे के तऽ प्रलय कहै छै। तखन काम दहन के जे उपाख्यान छै कका, खटर कका, तकर उनटे अर्थ बुझै छथि पुरान लोक सब। काम दहन में तृतीया पुरुष छै, काम दहन में तृतीया पुरुष छै। कामदेव कामेन दहनम, 84 लाख योनि हिनका अग्निसँ दग्ध होइ छथि। देख, हिनक जतेक नाम छनि सबसँ इएह बात सूचित होइ छै। सब कामनासँ प्रबल तैं कामदेव, लोकके मत केनिहार तैं मदन, मोनके मथि कऽ छोड़ि दै छथिन तैं मनमथ, बिरहिणीक जान मारै छथिन तैं मार, आनन्दक स्वामी थिका तैं रथपति। हम तखन महादेव हुनका नहि जीतने छथिन कका? खटर कका, महादेव हुनका की जीततथिन? वएह महादेव के जीतने छथिन, जाहिसँ एखन धरि महादेव अर्धनारीश्वर छथि। पौराणिक बुझै छथि जे शिवजी मदन के भस्म कऽ देलखिन। हम बुझै छी जे मदने हुनका भस्ममय बनौने छथिन, नहि तऽ स्त्रीके वियोगमे दोसर कियो किया नहि भस्म रमबैत छै? हौ, यदि ओ वास्तवमे मदन विजयी केने रहितथि तऽ गणेशक श्री गणेश कोना होइतनि? हमरा निरुत्तर देख कका पुनः अपना तरंगमे बहऽ लगला। बजला, हौ, असलमे बुझऽ तऽ कामदेव महादेव सब एके थिका। जएह हर सएह मार, जएह अनंग सएह दिगम्बर। मोनमे उत्पन्न होइ छथि तेँ मनोभव, हिनकेसँ सृष्टि उत्पन्न होइ छै तेँ भव। बुझऽ तऽ असलमे सृष्टिकर्ता इएह थिकाह। ब्रह्मा, विष्णु, महेश सब हिनके भिन्न-भिन्न स्वरूप छथिन। अपनेसँ उत्पन्न भऽ जाइ छथि तेँ स्वयंभू। देखबामे नहि अबै छथि तेँ निराकार। सब ठाम रहै छथि तेँ सर्वव्यापी। अन्त नहि छनि तेँ अनन्त। भगसँ संयुक्त तेँ भगवान। एखन शिवलिंग पर जे जल ढारऽ लेल जाइ छहुन तऽ हिनके पूजा होइ छनि कि नहि? खटर कका, अहाँके तऽ सबटा बात अद्भुते होइत अछि। ठीके कहै छिअ हम। असली देवता छथि कामदेव। वएह सृष्टिक मूल कर्ता छथि। तेँ सर्वदा सर्वदासँ हुनके पूजा होइत आयल छनि। केओ एक अंगक पूजा करै छनि, केओ दोसर अंगक। परन्तु विचारि कऽ देखने तत्व एक्के। चाहे शैवमे देखह या शाक्तमे, लिंगक लिंग पूजाक मर्म बुझबाक हो तऽ लिंग पुराण देखह। मूल तत्व सएह थिकै। आब ओकरा लोक दैतवाद कहौ या अदैतवाद अथवा विशिष्टता दैत, ताहिसँ हमरा झगड़ा नहि। हमरा मुँह तकैत देख कका बजला, तोँ भतीजा छह, बेसी खोलि कऽ कोना कहियह। एखन शिवालयमे जा कऽ ध्यानसँ देखह गऽ तऽ शिवलिंग आ जलढरी दुनूक रहस्य बुझबामे आबि जेतह। जा आब तूँ घर जा। हमहूँ भांग पी कऽ आनन्द करऽ जाइ छी। तऽ बहुत रास धन्यवाद। आशा करै छी सब गोटाके नीक लागत आ निश्चित रूपसँ सब गोटा सुनब। तऽ निश्चित रूपसँ सुनी आओर हमरा कही जे केहन लागल। बहुत धन्यवाद। बाप रे बाप।